ओए! कतऽ हमाय कतऽ जाइ छी गे? आ कतऽ जाइ छी अहाँ ये जामुन तोरा लागे जामुन तोड़ लागी क्या दिन छै त्या दिन छै अहाँके अहाँके दिमाग नहि ओकर दिमाग नहि हेता ओहे कहै छलै जाय लागे अहाँके हाँ तोही कहै छली जाइ लए। ब- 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 हम कहाँ हाँ हम कहाँ कहै छलियै जब बुझै छै तू जामुन गाछी में भूत प्रेत रहै छै तऽ दिमाग नाम के चीज नहि छौ जो ने मरि जिया फालतू छै ने बेटी नहि छौ कहै छै मर जेबै मरि जेबै हाँ, तऽ मरि जो ने जो बस कहि देलियो ओ जाइ छौ ना तऽ जो जामुन गाछी दिसन नहि जिया कहाँ जाइ छै माय जामुन तोरा तऽ नहि जाइ छै ने चल घर चल चुपचाप चल आ, चलू यहाँ चल कनका मौसम देख छी कते सुंदर है घूम के अबै छी मौसम सुंदर है तऽ जामुन गाछी में जामुन तोड़ जाइ छै भूत प्रेत लगतौ तऽ हम कथी करियै ए बुढ़िया बड़ बदने छै कहाँ जाइ छियै तऽ नहि जाइ छी कतऽ जाइ छी तऽ घूमऽ जाइ छियै हाँ, तऽ घूमऽ जाइ छी तऽ बड़ नीक बुझली रोड रोड जो घूमि लिअ चल अइहऽ आ गाछी दिसन नहि जिहा ठीक है बुझलियै कि नहि होतै। अहाँ बुझलियै कि नहि बड़का भए कऽ तऽ आओर कोनो कर्मक के नहि छियै अहाँ आगे दीदी तोर पास दिमाग नहीं ओकर ते आय तोरा काम से हम डांट नहीं सुन लेती ये हम डाक सुन अब हम डाक सुन ले ना कोई के जरूरी छै जाब तोरा जाइ छियै तो छोड़ दे चल ना जल्दी जल्दी हे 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 बालाजी हे हे बिरला जी हे हे गुगला बहु एक बार लाज नहीं हे हे हो के लाज एकरा कोला कटन में ककरा लाज हेतै हौ आँय किया न बोलै छथिन बेसी जे दिला के के पेड़ा में खन देने बरमंडल ढाल लिए खन दे हम करी समझेही कथी समझे हौ तोड़ ले हौ है आँय है स्या के रस्टरी है इनका स्या के रस्टरी है ये ई गाछी बिरछी हर सीना उठा के खा ले है है तऽ जमो नहि खाइयै आँय कथी? उ उ तऽ सड़ि पचि के जेबे करतै तऽ दूटा खाइए लेने तऽ की भऽ गेल हौ सड़ पच के जेते तऽ हमरा जमीन में जेते हम बेचै छी 100 रुपये किलो देते एकटा रुपया निकलत एकरा किया देबै पैसा आ फेर मुंह लगल के खन दे हम जम्मा खन दे लाठी हम मुंह में धऽ देबै ए ए कथी करै छी देखियौ ने दुईटा जे जामुन खसल छलै उ ले लेली बुढ़वा तऽ हमरा गाय के बेच लेलकै ओ कैला एना बजै छौ दुई गो जामुन खा लेलकै तऽ की रे भेल? रे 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 जा जामुन मुंह वाला तू हमरा ज्ञान पेलबे तू ज्ञान पेलबे रे मुगियाबा ए बेसी चार नहि खा, से कह दै छियौ। चार तू कम अकेला हमरा बेसी मगिया मगिया नहि कह बड मुँह सन करिया तऽ तू कैला बूढ़ उठा भए लेली? गेल है मगिया मगिया कहै छ कथी मुगिया भंगवा आ छलकौ खेला रे छलकौ खेला हैं कुछ ये नहीं गोगा घर वाला खा रे ले। चोकर दू गो गिरले छलै आ खा लेलको हमर घर वाली तऽ तोरा कला अथी होइ छौ ए हमरा गला अथी होइ छै कहलकै जे रजिस्ट्री कयल ससुर के रजिस्ट्री कयल हँ स्टोरी नहि केलकै गिरले छलै सड़ि पचि जेतै हमर घरवाली खा लेलकै तऽ मुँह मे चलि गेल मुंह में चल गेलै कथी मुंह में कहबै चल गेलै पैसा दियो रे एक पैसा से के देबै किलो बुढ़वा बेचै के हम छी पैसा। देबही निकलत एक रुपया कैला नहि निकालता हैं सौ सिरा कहाँ के अहाँके कते पैसा चाहिए कतेक पैसा चाहिए कहू ना ई गाछी हम काटि के ले जाओ आइ रे पैसा के गर्मी देखे तो पैसा के गर्मी देखे तो ये तो है पैसा तऽ पैसा के गर्मी नहि देखत रौ सार कहाँ के रौ ना ना जाके सार कमर नहीं हिले बात सार एक रुपया तऽ आँखि नहीं देखे छा आ सार बड़ वो पैसा हम बात वाला नहीं कहते काका। सार देखै छै। नचनिया बजनिया कहाँ के बड़ पैसा वाला ई सार क्यों ना बड़ी घर में पर हमरा तऽ कहि दै छौ कथी करबो हँ खलकै एगो जामुन के लगी तो ओते मुँह चियरने छ नै बड़ा आइन ले गेलो ने बड़ा आइन ले गेलो देखले हमरा जमीन में खड़ा भेल छै निकाल ना खेले निकले जइबे करबै की एक चल के रुपया चल ना राखबो तऽ अहाँके जमीन में सब कहि दै छियै चल। चलो निर्लज्जा सब कहाँ के एगो लाजे बीच नहीं हुई उनटले खाई वाला बजे छले केना चढ़ के चढ़ के केना बजे छले का सार सब कहाँ के जेना गूगल बाउ रहे तेहने या तऽ सार सब आब नहि सार झटियाबै छियै सन जखन बड़ मेहनत लगल ये गाछ के नमराबै लए हमरा सार जब भूख लगा देलक कथी करू 2 किलो छलै आधा किलो खियाइए गेलै कते रुपया हेतै प्रणाम बाबा प्रणाम अरे ओ सार लुच्चा सब फेन चलि एला रे फेन चलि एला बाबा ई है लुचा हमर जेठका मीता बाबा तू तऽ सार साउथ महात्मा छ ने तू तऽ सार महात्मा छ सार लगे छै ने केना छ तऽ हाल खबर आँखि कतऽ बाबा केना है सार एहिमे हाथ लगेला तऽ दुनू के सार हाथ काटि लेबो सार घर सार लऽ कऽ बाबा बड सुनू ना। जामुन बुझाय मीठ बुझाय टेस्ट करू एगो तऽ जामुन नहि तऽ कथी जामुन नहि तऽ कथी रे हैं कहबा तभिए करब तोहर तहन नानी भगवान के आदमी बुलकी ना हौ छी। ई तोहर नानी के बुलकी हौ बाबा सुन ना अंग्रेजी में कलर है जबरदस्त जामुन लगे तुम रौ सार उनटले जामुन में से लऽ कऽ खाइ छी आ उनटले अंग्रेजी में हम बतियाइ छियै जामुन जे कहबी प्रकृति के फल है देखी तऽ हम माछी कहै छी, लगी फरल है माछी तऽ कोई लगी ना ने। कोई खैबे करतै हम खा ले तऽ कथी हो गेली हो कथी रोपि देने छी क्या ना पानि ढालने छी ओहिमे लाओ एगो एगो करी छियो टेस्ट कि लिअ पड़तौ लिअ पड़तौ आधा किलो सार 100 रुपये किलो है 100 के किलो 10 रुपए किलो पूछे छी ना जामुन। अभी तू जेबा घरे चोरा के जम्मे तोड़ लेबो, एको गो ढौआ न देबो। अते हिम्मत अते हिम्मत है। आ पानि पड़ल ने तो गाछ पर चढ़ल। सुना ना बाबा। हां या तखन एकटा जवान की छोरी आबै तखन बा तखन सभी सुराल पे नहीं देखन बा। का चल गेलै बाबा। बाबा चार कहाँ सही में चले ना ये चले ना ये चले हां गोर चले गोर हो रा मौगी मौगी के चक्कर में न रहा। तोरा कहै छौ बूढ़ भेला सीताराम सीताराम करा, भक्ति भजन में रह बा बुझला। ते तोरा जामुन न बेचे पड़तो एहन भदबरिया में। निकल सार निकल ही रे बाबा जामुन दे दे किनका रे सार के भी के घर लाठी खोज के बाबा सुन ना आइ तक हम एकटा जामुन नहि छै खेने दा ना कनी एकटा खाइ ले बाबा। देख गाना सुनाबो त जामुन खेबो बाबा। हैं गाना सुनाओ। सुनाते सुनाते अखन भीड़ नहीं सार पहले गाना निक लगतो तब खुएबो बुझली। गाना हमरा पसंद पड़लो त मात्रे खिएबो। सोनमा के बाली लेखा टलके जवानी। हाय हाय देख लियो जामुन सन के जवानी चमकित रही ना बाबा। सार जामुन त करिया आ मन करे चूमली तहरा के रानी। बाबा जामुन के गाछी के तरी में चीनी रहू धैले लगी रोपले रहू था बड्ड मीठ हो जामुन हो। हां बड़ मीठ नहीं मतलब नहीं, ठन वाले रे सार सार रे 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 सार रे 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 हां रे सार तुरकी वाला खा लियो सार उखाड़ लियो सार कला तो हमर दूर के पकड़े जा सार कहै छी हम अखन धरि चिखबे ने करते सार जी करेंगे तरकारी भगलो सरवा हैं सार चूल्ही में जी चाटे छली गा नहीं वो ना रंग घोर के काल खमा काल खमा रंग घोर के पी ले लिया। बाबा है हमर भाई एके खल के छोड़ दे सार सुनबा उखड़ल हा कर जरी उखड़ल हा नहीं। भर के पीछा रंग भर के सार हे एको गो जामुन न तोर बिकतो केना बिका जाय छौ देखबे करै छियो। रे सार रे देखी त सार और के अरे भटबरिया में जन्मल छा रे रे सार रे। आइ गई ठसकिया आइ भौजी कहल कि नहीं जाला ई जामुन गाछ है, तू जामुन गाछ में फेर जाइ छी। हां अब जाइ छै ना जाके घरे कहि दिही बुझलिए। नहीं नहीं आब नहीं कहबो। ना ना कहि दिया मार खिया दे। नहीं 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 कहबो घर नहीं तो तोरा कारण हमहूँ फंस जाए। सार सब के कर पूत रहे आरो तोरी भला में सारा रहा से बेसी खनिया दल के साथ नंगो चंगो क क उगे छियो साँझ में घर पर आ तब सार तोरा सबके रामा कटोरा चुगा गूगल देख। यो my के कते जामुन है। कते जामुन करिकबा करिकबा है के छोड़। अरे दादा रे दादा हम बाहो बाहो कत से अमृत बरस गेले हो चाहे हो दिन का दिन आला। आयो बाबा इयो है के गाछी हबे हे तोरी भला में कहा के हे आँख में कथी आँख ठीक है कि नहीं यह उम्र में ठीक है ठीक है। बाबा लौकै छी अहाँ सबके बाबा लौकै छी तो कथी है हैं अखन ते खाली दाढ़ी में तेल सोटा मारबै त अखन ते कते देह पर छड़ि जेतै की बोली बात। गे दीदी एने सुन ई बुढ़बा ने कनी लवरा बुझाए बुझलिए। जामुन त एकरे ओकरे गाछी बुझलिए एकरा तत्काल खातिर जीजा जीजा कहै छी। आ कहली जीजू आ हा हा अहाँ के गाछी हबे। हाँ प्रिय साली जी सब अपने सबके आगमन सब गाछी में बुझाय चारू चांद ले गेले। ए तो कहली जीजा कनी जामुन दैती हमरो के। यो जामुन कथी अहाँ सबके लागी पूरे गाछी फ्री है कहब तखन अहाँ सबके दुनू के नाम पर लिख दू लिख दू। नहीं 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 छोड़ नाम लिखे के जरूरत नहीं है एते जामुन दऽ दू हमरा सबके जामुने खायब। हां मालदह सनुरिया दशहरी सपेता कोन खाबी जामुन से अलेल चीज सब है अपना गाछी में। यौ जीजा हम आम ताम खाइ ला नहीं आयल छियै तऽ जामुन खाइ ला। ए जामुन जामुन मात्रे खाबा। हां मात्र जामुन। अहाँ किशुन भोग नहीं खाब किशुन नहीं भोग नहीं हम जामुन नहीं खेबै। दौ तो बैठो इला बैठो अपना हाथ से खिबै छी हम। नहीं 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 हे कैले अपने सब एते सुंदर आ पवित्र हाथ के ऐसे करिया जामुन सब यो हम अपन सुंदर हाथ से खिया दै छी मुँह बाबू ता बाबू ले साली जी आ हा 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 आब हमरा बुझाय स्वर्ग में वास भऽ जाय। कते मीठ है बाप रे। आहा बाबू ता आहा मीठा आयो मीठा जीजा यो हाँ गाछ में रोपैत काल में चीनी तीनी देने छलै की चीनी कि मिश्री लऽ कऽ पटबैयै ए मिश्री लऽ कऽ अहाँके सब दिना पानि ढारियै मिश्री घोरि कऽ। तब तते मीठी नहीं गए। हाँ आब हम सब ना अपने हाथ खा लेबै। हे अपने हाथे कहै छी नहि खाओ, नहि खाओ अहाँ सब। ई पन्नी में धऽ दियौ ना, लऽ जेबै। पन्नी में जो लऽ जाउ कठौता सही दे। कठौते? हाँ, लेकिन अरे चुगल जीजा, अरे बाप रे बाप, अरे गूगल जीजा के याद केने रहब। होते हम तो सब दिन याद करब अहाँ आ के। कहलिए अहाँ सब अथी तथी बोकै छी कि फोन आर? ओकरा मोबाइल कहै है। हाँ या कि नहीं या? हमरा आरके नहीं छै। नहीं या? नहीं है। आ दीदी वाला नंबर या कि नहीं? दीदी वाला नंबर नहीं है। नहीं या? नहीं। ला, छोड़ू जा। कौन नंबर दिए गए? गीका कोनो 10 नंबर लिखा ना दही। दोस्त ला ठीक है। आ कहली बाबा जीजा से दू हम दीदी वाला नंबर दै छियै। आ लिया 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 लिया, पकड़ू पकड़ू पकड़ू। मोबाइल? धौ तोरी भला भर खरे लेने छियै 80,000 वाला। ए 80,000? देखियौ ना। दियौ ना तऽ लऽ लू। हाँ मोबाइल। धौ तोरी भला में फोन करे करबे तऽ जरे बता छी। यह नंबर है। हाँ फोन जाय हवे। आ लव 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 लव। मतलब कटि गेलै, मिस कॉल चलि गेलै अहाँके नंबर। 86 वाला ही के नंबर है ना हाँ, दीदी के? हाँ। जाय हो जाय हो। अच्छा अच्छा सेव कर दियो हमरा स्वीट हर्ट कहि के। अच्छा। ओहो ए, कथियो कहै लए चाहै छियै? नहीं कहले कते नीक जीजा है, एहन जीजा सबके होय के चाहिए। पुरा दी घर तलिक। नहीं नहीं कोनो जरूरी यहाँ पासे में है। पासे में है, नहीं तो स्कॉर्पियो अपना दरवाजा पर लगल। जाय चल जेबे। हेतै तऽ हेतै, जाओ। हे हे कनी फुकियो ने ओनिसँ। कथी फुकिए? कथी? दादा आब हमरा बेसी दिन नहि मन हे ठिकिया के टुकुर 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 तकिते रहि जेतै।